दिक्कत हुए कोनो ना तो बता दी। अब बताओ तो कहै छलै पैर दुखाए, पैर दुखाए, आब केहन बुझाइए? बाप रे बाप, बहुत आराम बुझाइए। वएह ना। अहाँ सबके घर वाला रहते दिक्कत रहते हमरा भऽ नहीं सकै ये छी। कुछो के दिक्कत नहीं देब, खाली एक बार फरमाइश करियो, बुझलिए? ला हाथ लाओ, हाथ लाओ। बाप रे बाप, इना हम मालिश करै छी जेना कि बुझाइए कि जे फूल जकाँ एकदम से पूरा देह हल्लुक लगैत राति में की करब, तेल पका के, बुझलिए, में लहसुन आर करका के आ पूरा लगड़ देब, पूरा थकान दूर भऽ जायत। बस बस बस, भऽ गेलै, भऽ गेलै। आँय, भऽ गेलै? भऽ गेलै, हँ। कहली कनि माथामे ढील हेर। आब देख। हाँ हाँ, ढील हेर दही, चानी में तेल मल दही, गरदर पर के धिया पुता छी, मौगी नहीं छु तोरा। जोरे मौगिया हा जो। यही त की भऽ गेलै, घर वाली के सेवा जानने करना। रहतियो जो हमरा कोख से एहन होबे तो त तोरा नून चटा के सोरिया घर में मार देने रही। के तो सही बात, सही बात। अगर यहे हाथ पैर आ माथ कपार अगर मैं के करता है तो बाप रे बाप, कोई जरूरी एहन नहीं बेटा छै। सब मौगी एक बात के बता अर्थान ने। के बीमारी छी, मैं के अखनो चलुए पुरजा छी, मैं मैं के नहीं छी लकवा धैने, बहू के लकवा धैने छी। अजय, लकवा तो एक बात तोरा बता। एहन धैने छौ मौगी। पेट में कछ भी कह दै छियो, ये सुन ना। मोसमात भ के हम कर्जा बयाम ला के घर में दै छियो त पांचो औरी सुटुर सुटुर मुंह में जाइ छौ रे दो गला। ये तो आँय? कोन खराब बात आ हम कह साहब देलियै। दुनू खाइ छै आ घिनैने रहै छै रे। तोरा से छोट छोट के देखै छियै, देश दुनिया घूमै छै, 2 रुपया उपार्जन कऽ के लबै छै, तोरा कर्जा खा खा रे। तोरा कहै कहै के मतलब की? तोरा कहै के मतलब की घर हमर वाली से के जेतौ सेवा करे बाहर? खराब। ना, तोरा बाप के कर्जा खेने छियै। हमर से जेतौ तोरा बाप के बाहर? कर्जा खेने छियै, दुनू प्राणी के हम देखो, कर्जा काट काट के आनबो गाड़ी नहीं दी, खुआबो। बुझली कि नहीं? गाड़ी नहीं दो कहाँ सब्जी से दही? गार्जियन अरे से सरद देबे हुआ, का केहन करी? मौगिया हा हो गेलै। के मौगिया, तोरा नहीं गोर जात आँय? छियौ? आ तोरा नहीं जात हमरा छियौ? नहीं जतबाबे के है, हमरा नहीं जतबाबे के है। बह भेलौ ना, कमा के खुआबही। कमेबे हम करबो। नहीं किछ करबो। जे कमेबे करबो ओकरा खातिर त हम तो जानो की हाथ चाहै नहीं। छै? बूढ़ो बूढ़ तक हम दुनिया से कर्जा उठा के तोरा सबके ढीढ़ में आग लगबैत रहियो, कछ भी करियो, पंधुतुर टेंशन करियो, नहीं आ हम मर जा त हमरा न मरलो पर गारि पड़त। आय, नहीं दो देतो नहीं पैसा। जा कमाई के छौ त ए फेर कहै छियौ हाथ नहीं लगैयन त डाना चढ़ा देबौ। आय। देना चाह देबी, फेर देना। कहि जाइ छियौ। त तू जब ई जे सोचैत हेबे जे पैर मलै छौ जब सा। रखबे नहीं करबी तू तो घर में पेट में कछ भी कर दै छियौ कर्जा ला ला के, साय के कमाय ला नहीं कहबै। कहाँ से लाही, लेकिन तू करही। खइहे त ककरो कहिए नहीं। अच्छा। बड बजले, खइहे त बड ककरो बजले। तोरा कहै छियौ, तोरा कहै छियौ, आइ से सब बंद रहतौ। आ देखै छियौ ए। पैर जतला से कते ढीर में आग लगै छौ। लगबे करै, खेबे तोरा करै। जे देखै कहना छौ से देखै कर। छियौ। देखै लेकिन छियै। तोरा देखै देखै छियै। छियौ तऽ तोरा पेट में केना आगि मिझाइ तोहे छौ? कमा भैया, के एकर दै। बोली के तोहे नहि रहू, कमा के बुझलियै? तोहे कमा के दै छै। कर न तऽ कर, पहिले। कर्जा कर के हम दै छियै तऽ गिरथान बनल ई छै, चीज तू हमरा पर आर कमा अहाँ के दे। पूरी बनाबू, हलवा बनाबू आ खाइ के सब। ए। जे तहूँ खइया। हाँ, हमरा ना चाही, हमरा ना नहीं चाही, चाही, नहीं नहीं चाही चाही, रे अपन तऽ बाप। पहिले जगह थाली नहीं आबै। चाही, क्या जी? नहीं चाही। अरे छोड़ू ना, ई ओहिना बाप रे चनचनाइत बाप। रहै छै, भरभराइत रहै छै। बताबऽ। कहली कि जान जल्दी से नाश्ता तैयार करू, भूख लागल छै। हाँ, जाओ, बनि जेतै। नाश्ता हम तैयार खुद कर बना- दो। ये तऽ की नाश्ता भऽ गेलै? तैयार कर के मुंह में मौगी के खुआ। अब बताओ, बताओ। कमाए खोटाई से कोनो राजा भेलैया, घर परिवार चलैया। ये आज के बात अहिना है। पेट हम में खिएबे कथी करै छियै कर। मुँह के। अरे मुँह के तऽ से खिएबे। छै हमर तऽ हमरा नहि खिएतै, हमरा नहि देखभाल करतै, सही हमरा बात। नहि सेवा ए, ई करतै। बुझू। लोक के सएह कमाइबो करै छै, खाली खाली की कहै छै तेले नहि मोलै छै, कमाइयो के खोइछा में दै छै। गे। कोई बात नहीं, जखन हमरा सब पर पड़तै ना हाँ। तऽ सोचि लेबै हाँ, तऽ सासू माँ। अखने से अहाँ पड़ि अपना ला गेलौ, सोचू। अखने से नहीं पड़ि पड़लै, गेलौ। नहीं पड़लै, तू बड समझ में बजलै, तू धनिक बड नहि भऽ बजलै। जेबै। जे मन होतै से करबै, बहू के खातिर हाँ, तऽ जे मन छौ से कर, हमहूँ अपन दुनिया देखै देखै छी। छी। जो। हाँ, हमरा कहियो माथा भेलुए टनकऽ लागल। तब तक अहाँ नाश्ता तैयार करू, हम बना आराम दै करै छियै, बड़ा छै, एकदम मूड खराबी हमर बुढ़िया कऽ देलक। जाइ छी ओकरा घरे पर बेचे। बाप रे, लेट भऽ गेलै कखन। ए, लेट भऽ गेलै। पर। हेलो। हँ, की भेलन? इएह तऽ की भेलै? हेलो हाय कैला करै लए हेलो बैसल हाय छी करै ने? छी, अहाँके देखै छी तऽ मुँह घुमा के जाइ छी तऽ हेलो हाय नहि करियै? किया मुँह घुमा के किया जेबै? हिनका डर होइ छै हमरा कि जे मुँह घुमा डर के नहि जेबै। है? मुँह छुपा के हम किया जेबै? सो मौसरी चोर जे छियै हम। मौसरी जे 20 किलो जे लेलियै पिछले साल। अच्छा। मौसरी के सीजन देबै कि नहि देबै? तऽ मौसरी हेतै तखन ने आँय? देबनि। की कहने रहियनि जे हिनका तुरते लऽ कऽ दऽ देबनि? की नहि कहने रहियनि जे मौसरी के सीजन हेतै तखन लऽ कऽ देबनि? से ने हँ कहने तऽ रहियनि। चक्रवृद्धि लागत से बुझि मौसरी लियौ, किया तऽ हमरा चक्रवृद्धि 6 किया महीना के रहै लागतै? टाइम लेने, साल भऽ गेल। एगो चीज कहत, हमर जे नेने रहथिन तऽ फेर देने देखो। रहथिन। कंठ पर चक्रवृद्धि चढ़ि के लगा दुइये कऽ। दिन में लऽ लेलियै। चुप, दुइये दिन हमरा में साल लगा लगा देलियै। हिनकर दिन दुइये दिन भऽ दिन जाइ हन, आ हमर ए, साल 2 साल भऽ बड़ जाइ हम छै। अथी नहि, कहै है ने बड़ कि चतुर चतुर। छथि। की करबै बोलू, कहिया देबै? अभी नहि देबनि, तैयारी हेतै तखन देबनि। अभी कतौ ओहिसँ नहि जरूरत है हमरा, तैयारी करू आ नहि करू, हमरा मौसी चाही। एना थोड़ी होइ छै, एना थोड़ी होइ छै। अरे बाबू, झूठ आँय? बात छै। पिछले साल कहले हमरा जे तैयारी होतै दऽ देब। हमरा नहि भेलै आँय? पिछला साल मौसरी तऽ नहि भेलै तऽ हमरा कहै लैतियै ने घर पर। एहि खेप मौसरी नहि भेल हमरा तऽ एहि खेप जे है से अहाँके नहि देब, अगिला बेर देब जोड़ि के। गेलै तऽ हम ताहि दुआरे नहि देलियै। तऽ किया नहि कहलियै हमरा? तैयार होइ छै मशीन, एतै मशीन से तैयार करबै तखन हिनका लऽ आ कऽ खेती देबनि। करै लए 2000 रुपैयो लेने रहियै, भूलि गेलियै? अच्छा, मतलब बड्ड खेती भूलै करै छियै। लए 2000 भूलै छियै आ कथी? मौसरियो एना लेलियै भूलै जे कथी बाउ भेलै? करबै, अथी सबके देबै 2000 ट्रैक्टर वाला। रुपैयो लेलियै, रुपैआ तुपैया नहि लेने छियनि, मौसरी लेने छियनि, देबनि लऽ कऽ। बेईमान बुझलखिन? कहीं कभिये झूठ बजाई हँ, तुरते। कथी झूठ? झूठ तऽ ई बाजै हम झूठ बजै छियै? हँ। हैं? नहि कहलियै ऐसा हमरा। जोर से नहि बाजल करो। जोर से नहि बाजियै? डरा जेतै हिनका। डरा डर। जेतै। बुझलखिन ना, गोलू बंदूक कहले से उड़ा ट्रैक्टर वाला आयल है देलखिन। जोते लए, बाउ कर लायल है ट्रैक्टर गहूम में वाला मौसरी आयल छै, ट्रैक्टर उपाय वाला। कंठ पर चढ़ा दिअ 2000 रुपैआ। नहि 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 हैं? छियनि पैसा। बिरार ला झूठ मौसरी नहि ने बाजल मौसरी करो। दिअ। हम खाली झूठ बाजै बाजै छै, बेईमान कहीं के। बेईमान तऽ ई छथि। तुरते ही तऽ बेईमानी झूठे करा से लोकके करिए। इंजाम लगाबै छथिन। कोई नहि देतै एहिके बाद। देतै किया नहि? गाँवमे? हमरा तऽ भरि गाँवमे लोक देतै, देतै कहतै किया नहि अंगूरी हमरा? भाभी जे छै तऽ आँय? अथी है, अंगूरी बेईमान भाभी है, करे, ई बोरा ठकै जे है। छै से सबके झूठ फूस के नाम लगेने जाइ है, से झूठ बड़ फूस के नीक। नाम ला बड़ हम आँय? 2000 रुपया लाते झूठ बजै छियै। दू लाज हजार होबे नहि। रुपैआ झूठ नहि बाजै छियै? कहिया पाइ लेलहुँ? ट्रैक्टर कहिया खेत में लेलहुँ? ट्रैक्टर कहिया खेत में लेलहुँ? रहे, आ एना आगे नहि जोतैत बाजाब रहे। तऽ मौसरियो नहि देब लक। हाँ हाँ मौसरियो नहि देबै आ पाइ तऽ पचाइए एना लिअ, बाजाब पाइ तऽ नहि पचाइए देब लिअ लक, 2000 एकोटा रुपैआ। रुपैआ नहि। जकरा हैं? कहै के या गाँव में अहाँ सबके जाके कहियोगा, हमरा एहि सौंसे माने गाँव में मतलब कहि नहि देबै छै। जे बेईमान बुझलियै? है। बेईमान हैं? तऽ अहाँ झूठ के बजै लोक है। कहैया जे कहबे 10 साल करब। के रुपैआ लोक के लऽ कऽ आ घूस के ई करा देबो ऊ करा देबो, धोती कुर्ता पहिन कऽ नेतागिरी करे लगै छी। अहीं पर, बुझलियै ना? अहीं पर, अपना अहीं पर, धोती अपना कुर्ता पर। पहिर के। लाज नहि होइया अहाँके नहि लाज सब होइया? आदमी के अहाँके हमरा किया लाज उल्टे हैत? चोरी, उल्टा सीना जोरी। प्लास्टिक के पटिया पर सुतल छी, सीना जोरी उल्टे करे। पाइयो लऽ ले है। नहि ऐ, देब। भाषण नहि ने करू। बुझलियै? हमरा की करबै? अहाँ कहि देबै। भाषण के मतलब नहि करू। नीचा कऽ नाटक कऽ बाजल करू। नीचा कऽ बुझलियै? बाजल के? हाँ, उंगली नीचा कऽ कऽ बाजल करू। उल्टे बुझलियै चोरी ना? आ उल्टे सीना एते जोरी। एते लेलियै से देबे नहि केलियै, हिनकर पाइ लऽ कऽ ए, दऽ दै छियै ना हिनकर हमरा जे है अथी ने लऽ कऽ, सीधा से मौसरी लऽ घिने कऽ। के टेढ़ कऽ के निकाले आवे है, बुझि गेलियै? आ 5 गोरा जे दूरा पहुँच जायब ने अच्छा तऽ सब फुरफुरी पार हो जायत। हमरो आबि रहल छी अंगुरी काल्हि के खुन, छपटा आबै काल्हि खुन छै। आबि रहल छी। जे छपटा बुझि गेलियै? आबै छै अंगुरी से तऽ के। देख, से देख लेबै ने बुझलियै अहाँ, ना? देख लेबै काल्हि खुन। हाँ। 5 गोरा के लऽ के पहुँच अच्छा जेबै। हमरा घरे नहि जाउ, अपना घरे जाउ, बुझलियै? से तऽ हम हाँ, अपना अपने घरे अहाँ जाउ, घर पर हमरा बेइज्जत घरे करले जाल करब 2 गोरा के तऽ जनबै लए काटते बढ़िआँ जाउ ने से से देखिए काकी। ट्रैक्टरो वाला अभी तक नहि एलै। कर्जा हम धारने छियै सब। चल भैया हो। गाँवे में। हाँ की कतऽ जाइ छह अभियो? अरे घूमे ला जाइ छी, की भेलो? हे बेशरम कहीं के, भरि दिन खाली घूमबे करबा, पगला आ तगला बहू के सेवा गेलै। करैत रहबा हैं? अच्छा तऽ तोरो पता हो? तऽ केकरा पूरा गाँव में पता है। तऽ की भऽ गेलै? अरे मौगिया बहू के हवा सेवा कहीं केनाइ के। गलत बात है? हैं? हँ, तऽ गलत बात नहीं तऽ सही बात है। अब बता भाग, बता भाग। हो गेलै कहियो तबियत खराब होए तऽ कनि कह देलकै तऽ हो गेलै, आ भरि दिन ए, भरि राति हैं कभियो हम जान दै छियै, कभियो उ जान दै है, तऽ ई हाँ। कोन बड़का बात भऽ गेलै? तऽ तोरा जे कह तोरा जैसन बेशरम ना पूरा दुनिया में नहीं होते तब। ए, छोरा मुँह से मार के बात, बेशरम के कथी? की बात है मेरे? बेशरम के की बात है रे? जते काम करबी ना तऽ अपने देह में फुर्ती रहतो आ घर में हाँ, मानो तऽ दान काम होई। कर ना, काम जे देलियो छल राजमिस्त्री में तऽ ओहिमे कऽ लेता। तोरा राजमिस्त्री वाला लगे छियो हम? ओ तोरा अते तऽ पढ़ लिख के हम राजे मिस्त्री में काम करू रे? आय हाँ तऽ पढ़ लिख के बहू के सेवा कर। आश्चर्य, बहू के सेवा करना कोन एहिमे एहिमे पढ़ल लिखल के कोन बात है? एहिमे पढ़ल लिखल के काम कोन बात देलियो है? तऽ काम कला नहि केलहु तऽ कहबे करबो महगियाबा हैं? हम अभी ई काम नहि करबो। हाँ, काम भेटतै कोनो बढ़िया वाला तऽ उ हम मिलबो करबै। नहि करतो, मिलबो नहि करतो तोरा जैसन आदमी के रे, मौगिया काम तऽ लाइन लागल है, बुझी कि हम नहि करै तोरा छियै। जैसन आदमी डूब के मर जाय के चाही। एक तऽ मुसलमान एहिमे माय डूबे है, वाला कोन बात है? कर्जा लाला के दै है, दुनू प्राणी खाय छै हैं? लेलको हन तोरा से कर्जा लेलको? तोरा बाप हमरा से नहि लेलकै। तऽ फेर? गाँव में लेलको ना कर्जा अरे लाला के दै कहीं है। से खाइ छी ना रे? तनिको माया नहीं आबे है my पर। बताबा बताब रे, माया के में कोन बात है? बूढ़ सूढ़ जब बेचारी कमेबे है। न रे हाँ। तो कोठो पीट लेबे आ देखिए माय के तेहन रखबे ना ए, ए, कि लोक नाम सपने लेतै। रहतो my चल जतो ऊपर तब कमाई। ए, हमर माय ऊपर चल जा, अभिये जाय वाली लगे हो। तो कथी लगे बेचारी बूढ़ सूढ़ हो गेलै, आब कथी तबियतो खराब रहे आ इलाजो नहीं करे छु। के कहलको इलाज आ नहीं करे? बाऊ रे, के के खाली कहू चला। इलाज नहीं करेल के? मंग मेहरा कहीं के बहू। देख मौगी जब होतो ना, बियाह जब होतो ना, तब बुझबी हाँ कि तो मौगी तोरा मेहरा की जैसा होई। नहीं, तोरा जैसा नहीं बहू के ए, जाते जाते कुमार में सब ओनाहिते कहे कि हम नहीं करबे, हम नहीं करबे। जब बियाह होई ना तो जोरू के गुलाम भइए जाए, बुझली? तो तोरे जैसन आदमी रहते ना तो जोरू के गुलाम होते। ए देख ए, अब ज्यादा यो शरम लगे ना तो जा कमा कमा खटावा। कमेबे खटेबे करा तोरा जा जा चक्कर तोरा से मुँहे नहीं गाँव के लगे। कपड़ो बोरल छल खिचू के आज। गाँव घरमे सब चीजके संस्कारहीन जे करै छै से अङ्गनोमे नहि छै। शनिचरी के छी? के छी? हम छी। ओ, दीदी। हाँ बैठू ने, बैठू। ठीक छी? अरे हम ने ठीक रहब तऽ के ठीक रहतै ये? आँय? सही हमरा बात एहन कहै कथी छियै। भेल? भगवान के कहै छियै हमरा सन के परिवार से तऽ सबके दियौ। आँय? भाग एहन सबके होय। तऽ हमरा कथी हैत? केहन खाइ छी पिए छी, चौरे से रहै छी, मस्ती से रहै छी। तऽ? तऽ कनिया ये ई सुनलहुँ हन जे कहाँ दिन कालुए बौआ सब छै अहाँके पैर जोतै छथि, की कहै छै, नहा दै छथि, खाय लए दै छथि, अहाँके सेवा पानी करै छथि। अहाँ कहाँसँ करबै तऽ अहीँके करै छथि। ओहो हो हो हो। हूँ? तऽ दीदी इहे बात पूछे लए हमरा लग एलियै? पूछै लए एहि दुआरे एलहुँ हन कनिया जे पढ़ि लिख कऽ जे कहै छै पढ़ल सुगा भोर भऽ जेबह, ओ तऽ से भऽ गेलखिन। से पहिले कहू, ओ तऽ जे एगो नहि कहै छै जे मोगियाहा रहै छै, ओ तऽ मोगियाह टाइप पर भऽ गेलखिन। खबरदार, खबरदार जे हमरा से के मोगियाहा अहाँ कहली। खबरदार? आँय? किया खबरदार? कथी छै? कथी छियै हमर? कथी छियै? गरबठना छियै? तऽ जकरा गरबैसना मन होतै नहि से आबि कऽ बनेने बैठ छियै। गेल। हाँ, ओ तऽ पीढ़ी अहाँ बना देलियै। तऽ पीढ़ी दियौ आ ओहि पर बैस सही नहि, बैसब नहि, नहि, अहाँ। सही कहल गेलै हन। हँ। ई जे गांव घर के जे लोक होइ छै अक्सर, हाँ। ना ककरो दुख देखल जाइ छै ओकरा से, ना ककरो सुख देखल जाइ छै। अच्छा। सएह बहु में अगर लड़ाई करू, हाँ। तऽ एहि अंगना ओहि अंगना चुगली लुबड़ी फुसकाही कने फिरत, आ सएह बहु में प्रेम देखाओ तऽ होले फटैत रहै छै। एगो बात कहू, अरे से हमर छियै, चाहे हम से के सेवा करियै चाहे से हमरा सेवा करे, ओहिसँ अहाँ सबके की प्रॉब्लम? सुनो। आँय? से के बहुओ के लोग करै छै सेवा। पति पत्नी होइ छै कथी लए? दुनू मिल कऽ हर चीज करै छै, बुझलियै ने? लेकिन ई नहि छै जे सब दिन की कहै छै प्यार जततै, मुँह के खियौतै सब दिन नहि, बुझलियै ने? ओकर टाइम होइ छै। हँ, तबियत खराब भऽ गेलै, दुनिया जहान भेलै, आपत्ति छै, तऽ ओहिमे करै लए जरूर रहै छै लोक। जीवन साथी कथी लए लोक रखै छै? आखिर हमरा अहाँ से भरि नहि, गाम के अथी नहि, कऽ नहि, कऽ नहि। जे प्यार जाँततै बैस कऽ घर वाला है। आ हमरा से के जे मोन हेतै जे हमरा कपारे पर बैठा के रखतै, तऽ दुनिया के ओहिसँ कथी मतलब छै, से अहाँ हमरा कहू। तऽ सबसँ नीक सुनू ने, कहियो ने अहाँ हुनका माथा पर बैस जाउ आ भरि गाँव घुमि है घुमम ने त की? बुझलियै ने? घुमम ने त की? आँय? कोनो ने पुतरा भरि ने गाँव पुतरी के घुमाउ। घर घर में जाइ छी घुमै ले। अच्छा। कोनो मामा पोता पोती के जाइ छी हम फेर घुमै गारि ले। नहि पढ़ल किया नहि कहियो, गारि गारि देबै? हमरा किया पढ़ल नहि छियै गारि अहाँ से, देबै? बुझलियै ने? किया नहि गारि अहाँ देबै? अपना अहाँ कोनो पढ़ल हमर मलिकाइन हमरा छी? पोता भऽ अहाँ जायब, कोनो हमर बुझलियै ने? मलिकाइन, अथी आँय? सास में छी कथी जे गारि अहाँ देबै? के छी? आँय? अहाँ के छी? अहाँ सास? किया दऽ अहाँ देबै? गाँव घरमे अरे एहन जोतै छै आदमी हमर करबै तऽ लोक से। अहाँके नहि खाय लए कहत, पकड़ै छै से हमर बुझि लिअ, से। बुझलियै? नुआ की खींचै बुझाइए छै हमर अहाँके? से, फटै ए, अहाँके। नुआ खींचै छै, आँय? मोगिया आँय? हमर चुतरा ओ, घरवला एहन तोरे छै। से मोगिया मर्द छौ। छै गे, तोरे से मर्द मोगी मोछ चुतिया छै। रखने हाँ, छै, मोछ रखै छै तऽ बहुत बुझली मारि ने? खाइ छै। के मोछ बहुत रखै छै, मारि बहुत खाइ छै, से किया के मारै छै, मारबै? बेलन लऽ लऽ तऽ भगवान बुझै छियै, देवता गे, बुझै छियै हाँ, घरवला तें के, बेलन लऽ कऽ हुरै छी बुझलियै? से के। तोरे जकाँ छी से पहिले हाँ, कहना, हाँ, तोरे आँय? जकाँ। जे घर से वाला के चलू चुन चुन नुआ कऽ मारै खींचायब, छी, साड़ी हाँ। खींचायब, ए, अथी करब, आँय? जे ओत एना ने, थोड़े होइ छै, जे ओत ने निर्लज्ज देखै कहाँ छी, के रहतन? बेसर में गे, पैसा बेसरमी ने, तऽ तू जे छे, हाथ में हाथ जोड़ के तू दुनू छे। से में घुमबह। तऽ जो ने के जे रोकने छै, घुमबह, कहै छै, देख सैया परसिन भेलै हमर जाय पतवलवा, देख हम तऽ परसिन नंगटे जाय नचबै रहल, गा, हाँ, तऽ गे, नंगटे नचबै, नचिहे, नचबै। बुझलिही ने? नचबै, निर्लज्ज हम कहाँ के बेसर में रहतन? तैने पैतताही सब तैने गे। निर्लज्ज चलि गेलै जे तोरा गंगा बेसर नहाय, में तोरा तोरा सनके पैतताही निर्लज्ज चुगला गामे में तैने गे। बैसल रहलै, चुगली बुझलिही लाबड़ी ने? तैने चुगली तऽ तू खुशिया छे, हिया लवली तऽ जाइ जे छै। चुगली छै घरे घरे तोरा छै, अंगने अंगने मोछ वाला के बोला रखने झगड़ा छियै गे, लगेने मोछ वाला के तोरा की आ ओ बुझाइ साइकिल छौ? पर मुइत के जाइ तू छियै अपना के एके मुतले, बेर मुइत अपना जाइ छियै, के धो मुतली छी। हगनी मुइत जाइ छी एके बेर सएके मोछ पर कहै ने छै धो छी। हमरा एले देख अथी करले समझाबै ले देह जरै। देखिए कनि खेत पथार तरफ। सुनू ने। हाँ। गेल छलियै अहाँ ओतऽ, लेकिन अहाँ भेंट नहि भेलियै। अरे अभी जौन बन रहे खेत पथार में तऽ। ओ तऽ सबके लागले छै गरबन। एकटा बात कहू, ककरो बियाह दान कराबी तऽ नीक से कराबी। हँ, अहाँ तऽ हमरा बेटाके गलामे चक्कू लगाइए देलियै, आ बेटाके तऽ हमरा मत मार देने छी कि की केने छी से तऽ जनथिन दाता दिनकर, लेकिन हमरा पर जे बीते से हम ने बुझबै। देखियौ। आँय? पीठ ककरी नहि है, एकरो चीर के देखबै तब जाके बुझबै, बुझि गेलियै? एकटा बात इंसान कहू। है। एहि गाँवमे कोनो एहन औरत होतै जे अपना मर्दबा से पैर जतबबैत होतै, साया ब्लाउज खिचबबैत होतै, भनसा भात करबबैत होतै, बाहर भीतर कमाए ला नहि कहैत होतै ओकरा? कोनो एहन औरत? ई बात सही है आँय? अहाँ कहना, बुझलियै? से तऽ कोइ एहन औरत नहि है जे ओना कऽ के रखतै, की जे बुझलियै? अहाँ जनैत रहियै फेर कि कहाँ एहन जनैत रहियै? एहन लड़की छी तऽ अहाँके हमरा बेटाके गलामे चाकू नहि लगाबेके चाही। हम जानती तऽ अहाँके बुझलियै? बेटाके हम करबैती बियाह शादी लोक शादी? करबै छै तऽ ई सोच के नहि कराई कि हम भाड़ा टारै छी, ई सोच के कराबी कि नीक लड़की ककरो दिए कि ककरो नीक लड़का दिए जे सुख चैन से ओकर जिंदगी कटे। लड़की खराब है देखे सुने में, पढ़ल लिखल लड़की है, लेकिन ओकरा दिमाग में की है मेनिया में जे पति से पैर जतवावे है, उ तऽ बड़ा हम अहाँ सुनली। मूर्खे से हमरा बेटा के बियाह करा देने रहती से नीक, से तऽ लेकिन ई पढ़ल पढ़ल लिखल- लिखल हमरा नहीं चाहिए। आब तऽ की करब, आब तऽ भऽ गेलै, आब तऽ ओ अथी नहि है जे ओकरा छोड़ि भऽ देबै। नहीं गेलै, जाके समझैयो बुझैयो ने तऽ ओकरा बाप भाई के बजा के, आ तकरा बाद की करबै, यहाँ बैठकार लगबै। लेकिन बेटो अहाँके कहाँ होसगर है जे कम से रे कम बेटा बाहरो चलि वहाँ जेतै नहीं ने। छलैया, बेटा कौन बनायल गेलैया? कहियो ने बाहर जाय ला, कमाय आँय? खटाय ला। हम किया तऽ घरे कहै पर छी, रहतै? हमर तऽ मुँह दुखा गेल कहैत कहैत, ओ मौगी नहीं जाय दै छै। मौगी कहीं नहीं जाय दे, चुपचाप झोरा झगलो चलि जाओ बाहर। आ देखियौ अपने शांत भऽ बुझली जेतै जे सरदुआ के बुझलियै? मोती घुमा देने छी की ओकरा करै तऽ छी बनेने छी अहाँ ओकरो मोगिया हो तऽ एतऽ- है हम किया मौगियाहा किया बना ने दी बनेबै अहाँ? मैं कहीं बाल बच्चा के मौगियाहा एहि दुआरे बना बनबै दी छियै। अहाँ अपना गलती पर पर्दा नहीं डालू फेर देखू हम जे कहै छियै अहाँ गलत आदमी से अहाँ हमरा कर्जा लड़की उठा से हमरा उठा के बेटा के बियाह खिबै करा छियै देली ओकरा पॉकेट मेंटेन करै ऊ छियै तऽ बंद कऽ देलियै हैं? ऊ तऽ बंद कऽ देलियै जते दिन चललै हमरा से चललै आ जहिया से मौगी लोल बजाबै लागल तहिया से हम छोड़ देलियै ओकरा सब- हम किया कर्जा लेबै सब कुछ बंद कऽ दियौ ओकरा। हमरा कोनो आ से देखियौ कमा कि के दुइये दिअ मिनटमे वाला सुधरि चीज। जाइ है। हमरा से कमा के दिए वाला चीज हम कर्जा भर गाँव के हम सधबै हैं जे मरला मरला के बादो लोग हमरा थू थू करत लोक सब तऽ कहै छलै बाप रे कलुआ के एते मन बढ़े ने ओकरा माइये जे कर्जो उठा उठा के जे छै ओकरा मेंटेन करे हाँ, सब अहिना भरि कहै दिन छी में जे बीस अपना बीस बाल गो बच्चा के मन खाइ है, बढ़ेने रहै। गुटका फुटका एकदम बगरम खाइते मन रहै बढ़ेने रहै छी तऽ हम कमाए जाय ला नहि कहै चौक छी चौराहा पर जाय हरदम ताश तोरे बुझलियै। खेले है आ बाकी आयल तब आ जे भेलै से भेलै भेलै से भेलै हम अहाँके कहै छी अहाँ अगुआ छी ताहि दुआरे कहै छी हमर बेटा भेंट होए आ चाहे अहाँ बियाह करै ले छी ओहि लड़की के जाके समझैयौ ओकरा की करियै जे बोलू? अहाँ समझैयौ बुझैयौ बियाह कर अगुआ छियै ने केना समझैयै बेटा के तऽ अहाँ नहि समझा सकै छियै ओकरा हम अहाँ की दुनू समझेबै? के समझैयौ हम हार मान ले छी की हार मानि गेल जब मैं हाँ। हार मानि ले तऽ हमरा की अहाँ हमर बात अगुआ मानतै छियै हमर बात मानतै अहाँ अगुआ छियै अहाँ जाके समझैयौ ने तऽ अहींके फंसायब हम ठीक है जाओ मिले तऽ हम समझाबै बाप रे बाप गाँव घर में एहन अन्याय नहि देखलियै निको लोक के लोक कहै छै यौ बौआ यौ हँ कथी ला बोलते जाइ छियै देखियौ बोलैत जाइ छियै बौआ एहि दुआरे बाजै छियै जे ई ललिया नहि अछि हाँ ललिया काकी हँ ओकर जे पुतोहु छै शनिचरी हाँ कलुआ भैया के हँ कनिया कलुआके कनिया ओ की करै छै यौ ओकरासँ सुतल रहै छै देह हाथ जँतेलक साड़ी खिचेलक की कहै छै कपड़ा कहै छै धो धो धा कऽ खेनाइ पिनाइ बना दै छै मतलब जेना ओ रहै घरवाली या ओ रहै हाँ, ई घरवाला तेना ओ काम मोगियावा जे कहै छियै। मोगियावा जे कहै अरे छै ई तऽ से गाँव में पहिले कहू तऽ धीरे धीरे बहुते के मालूम हो गेलै वएह ने गाम घरमे बहुते के तऽ मालूम भेलै आ एहिसँ संस्कारहीन हेतै सुनै ने छियै यौ, पैरो आँय? जाते है नहाइयो दै है सबटा करै एहन छै। मोगियावा हम नहि देखलियै जेना ओ रहै औरत आ ओ रहै मर्द तेना करै अरे छै तऽ कलुआ बुझलियै? भैया मिललै छल हमरा रास्ता में हँ तऽ कहलियै ओ हँ कहलियै तऽ हमरे से लड़े कहै कि हमर बहू है हम जातबै किया नहि जातबै आ हम हमरो सेवा से करबै ओनाहिते ओकर घरवाली लड़लै पढ़ल लिखल है बुझलियै? आ फिर भी बहू के काम करे है वएह ने हमरा तऽ बुझाइया बियाह भेलै आ ओ की कऽ देलकै औरत के नहि गेलियै हम यौ कामो आँय? कामो धरा देली तऽ कहै कि हम पढ़ि लिख के हम लेबर वाला काम करबै आ पढ़ि लिख कऽ लेबर वाला काम नहि करतै काम लेकिन नहि- पढ़ि लिख कऽ घरवाली के हाँ। प्यार जाततै नहा देतै आँय? खाना बना देतै चूल्ही अंगना करतै वएह बहू के ना। जाततै हैं? आ माय कर्जा ला ला के देतै ऐसा नीक साड़ी पहन कऽ आ घर में बैठो आ ओकरा कहो जे बाहर जो सबसे नीक से हेतै वह होतै या तऽ बुझलियै? जब जब मौगियाबा वाला काम नहि आँय? करतै तऽ छक्का बनि जाउ आ देखियौ ओहिसँ बौआ आइ साड़ी ओ पहिर केलकै के हन काल्हि भने दोसर करतै देखा देखी- तेसर करतै से कहू पहिले देखा आँय? देखी से पूरा गाँव बेकार हो जेतै हेतै कि नहि हेतै अहूँके घरवाली कहऽ जे ओकरा पैर जाते छै हाथ जाते छै नहबै है सुनबै है होबे करतै। तऽ हमरो नहो सुनो हमरो सबटा कर काल्हि भने हम अपनो नाम कहै छी हमहूँ कहबै अपना घर पूरा गाँव में एना में ऐसा तऽ खराब बीमारी होतै। फैले छै ने यौ नीक चीज ककरो नहि शौक लागै छै खराब चीज के सबके गाँव में शौक लागै छै तेना हैं काम नहीं चले वाला है वएह ना। 10 गो लोग के जाके कहियो जाइ छियै हमहूँ अपन पप्पा चाचा सबके कहै लेल आ तब एकरा पर अथी कलुआ भैया पर पंचायत बैठेबै बैठेबे करतै पंचायत बैसेतै नहि एकर घरवाली लड़े है लोक सब बहसल हो गेलै आँय? हमरा लागे कि लड़ाकू खानदान के एकर पुतोह छेबे है। करे लड़ाकू खानदान के ई कन्या कुमारे सब आ होने छै बोरा बुझाइया बोरा काका बुआ आँय? के है ने केना करा देलकै वहाँ लड़की से शादी हैं बोरे काका करबे ने छै हाँ शादी बोरे काका करे है अगुआ है कहू बुझलियै ई केहन लगलै? एकरा तऽ कुछ नहि फुरा है तऽ की से की करऽ ठीक लगै है छै काकी, हम बुझलियै जाइ ने? छी कनि काम हँ, जाउ हमरो काज छै लेकिन एहि ठीक है। चीज पर ध्यान हाँ, ध्यान दियौ, जाइ छै बुझलियै? कहै गाँव लेल। सब आब यहाँ जे है रह के उहे सेवा पानी होते बढ़िया से रह के बुझलही या तो तू बगले सही रे बात कतऽ चलि देलही ससुरा जाइ छी ससुराल हाँ हाँ आब एतऽ भऽ गेल मौगी के गोस्तर कैल तऽ आब ससुराल जाइ छै ई भाई गुहा किंजन करबाओ रे ये सब जगह प्रचार रे देली एतऽ हम तऽ कमैलही खोटैलही ने मौगी के सब दिन कहै छै नुआ साड़ी आ कपड़ा लत्ता कैलही आ ओतऽ जाके जे करबै तऽ जेहो नाक टीक कटल बचल छौ सेहो कटि जाउ नहीं कर कोई बात नहीं कोई नहीं कोई बात नहीं हमरा दुनू प्राणी के अगर नाके टिक कटि जेतै तऽ उहे मंजूर छै चल बाप रे हियां तू सब घरे घरे खुद जाके कहलियन कि हमर हम बेटा नहि मगिया कहलियौ है हँ, जे अंगना घर अबै छौ से कहै छौ। चले दे है कोई हमरा अच्छा चले दे कहबे है। केलियौ तऽ कोन नीक काज करैत रहलै तोरा तोहर मौगी तऽ कोई बात नहीं केना हम सब समझिए खराब छी एकरा? ने दुनू प्राणी ठीक, ठीक, जा। अहाँ टांग पसारि कऽ बौआ खाउ रे आ सुत। जाइ छै तऽ बड नीक कोनो चीज के अध्याय होइ छै आ अंत होइ छै ई समझिए ई घर में ताला तोरा दुनू प्राणी ला ठीक है ठीक है दौड़ ले अभी तू ई नहीं सोचिए जे हमर अभी। से मरि गेल छी तऽ हम असगर छियै हाँ, हाँ, हाँ। जकरा मन होती तकरे लिख देबै कोई बात नहीं है लिख दी कोई बोली बात पर नहीं त कहि देलियै लेकिन एला एबा दौड़ ले चल ए, कोई बात नहीं, लिख देतै तऽ हम बदल एला नहीं देबै। रोकै छियै तू हमरा रोकबे ना बुझलही? आ हमहूँ ना चाहै छी तू जे सोचैत हेबै कि एकटा बेटा छै तोरा हम रोक लेबै जे मरबै तऽ मुँह में आग लगेबही हाँ, हाँ, कोई हाँ। जरूरी नहीं छै हाँ। मरला पाछू डोम राजा सब टेढ़ी निकल जा चल चलो सुनै छी केला बात चल उ में नहीं छियौ जे कहै छी जे सिथुआ